सबके जाइ छियै कल पर धो देबै, आब चट्टी बनेबै। बैठे आरमे ठीक रहै छै। कए गो सब बोराके काल्हिओ कहलियै रहए, दाइ गे धो दिहे। से कतऽ जा रहल छी? मैं आबै छी टोल में से घूम के। टोलमे? हाँ। तोरा आइ काल्हिमे बड्ड जे छै से एनाहि काल्हिओ खिना खाना चढ़ा देलही आ जरि कऽ भात जे छै से आ कोयला भऽ गेलै। आइ आ तऽ तू चलि गेली। हम आइ तऽ कहियै कि भानस भऽ गेल छी। भानस भऽ गेल छै। हम कहियै खाना बनबै छी आ तब एते धोखा देली हन। भानस अखन एते जल्दी भऽ जेतै? अखनी चूल्ही पजारि कऽ हम अयबे केलियै हन बाहर, एते जल्दी बनि गेलै खाना? भऽ गेलै भात तरकारी, हम आबै छी घूम के। कहै छौ नहि जाय लए, कतऽ तू जाइ छी रोज कऽ गे? चल बुझिया, घर में घुसल घुसल की करियै? केना नहि जे जानै छी, तू जुआन जहान भेली आ सब हमरा कहैत रहिए, सब काकी सब, ये झुल्ली अहाँ जे छै अपना बेटी के रखबै घर में से ने जुआन जहान भेलै तब एहि अंगने ओहि अंगने भेल बोलैया। बाजे धोची के की चोरा के लऽ एलियै जे? ई बात फेर तू गारि दिअ लगली। अहिना सब बजैत रहै छी। तऽ बाज मन तोरा जेना जरूरी छौ आँय? गाँव वाली भौजी बजेने छलैया। गाँव वाली भौजी बजेने वाले छै, ओकरा हम फोन कऽ के एते हम बजा दै माय के छियै। स्वेटर छाना के छी। स्वेटर आर नहि बिनै के छौ, चल हमरा अपने रंग बिरंग के आबै छै। हम आबै ने छी। सुन नहि गे। हम आबै छी जो। कतऽ जे छै से जबरदस्ती चलै छै तऽ बतकठ हमर बेटी भेल जाइ छै। आब हम कोन उपाय करियै? एकर बाप हरदम हमरा कहैत रहै छै जे बेटी जखन आबै छै तखन कतऽ गेल, कतऽ गेल, हरदम पूछैत रहै छै। आँय, आइ देखियौ तऽ काल्हि गेलै हन आ हमरा ननैद ओहिठाम आ फेर ई आइ जे छै से रंग देखबऽ लगलै हन। या आ तकर बाद हम तोरा हम बताबै छियौ, ई कतऽ जे छै से चलि जाइ छै से नहि जानि। जबरदस्ती आइ काल्हिमे दू चारि पाँच दिनसँ बातो साफ नहि हमर मानै छै, ने सहीसँ खाइ छै, ने पियै छै, ने कोनो काम काज करै छै। नहा लै छै, ओहिने कपड़ा ओन्ने कऽ फेंक दै छै। लगै छै हल दिल्ली एकरा आबि गेलै हन। रुक। सब दिन के छी, हमरा ठाढ़ कऽ दै छियै, एते इंतजार करैत रहै छियै। कोरिबा कतऽ रहि जाइ छै से नहि जान। हमरा इंतजार करऽमे बड़ी भारी लगैत रहैए, एहि लेल कि कोइ देख नहि ले। आबि गेलहुँ। जाउ अहाँ तऽ सदर खान, हमरा तामस उठाबैत रहै छी। की भेल, नाराज भऽ गेलियै? एक घंटा से एतऽ बैसल छी। मतलब 5 मिनट लेट कऽ देली तऽ एते गुस्सा? 5 मिनट। आ काल्हि कहीं दोसर बियाह कऽ के लऽ जाता? जवा देखू, एहन नहि बाजू। हम साथे जी मरे के कसम खेने छी ना हम सब। हाँ, से तऽ है। की? हाँ। आ ये की? अहाँ हमरा बिना एको पल नहि जी सकै छी की? एक पल नहि। हमहूँ ना। एगो बात कहि दै छी अहाँके। हाँ। अहाँ से हम प्रेम करै छी, सच्चा प्रेम करै छी दिल से। आ जहिया अहाँ हमरा धोखा देबै ना तऽ बुझियौ हम अपने आपके खत्म कर। एहन क्या बजै छी? अहूँ हमरा कहियो छोड़ छोड़ऽ के अगर सोच लेली ना तऽ हमहूँ फांसी पर चढ़ि जेबै। हाँ। हाँ, जहर माहुर खा के हम अपन जान दऽ देबै, लेकिन अहाँ से एक पल हम दूर नहि रहऽ चाहै छी। अगर अहाँके नहि विश्वास होइ है तऽ अहाँ जे कसम खियाब से कसम खा लए तैयार खाब छी। तऽ हमर शपथ। अहाँके कसम कहै छी कि अहाँके छोड़िके हम ककरो से बियाह नहि कऽ सकै छी। अहाँ सिवा केकरो पर नजर उठा के भी नहि देख सकै छी। बाप रे, हमहूँ ने अहाँ सिवा ककरो। एना नहि, हमरा माथा पर धऽ के हाथ धऽ के कसम खाउ। अहाँ शपथ कहै छी, अहाँके अलावे हम ककरो नहि भऽ सकै छी। हमरो नाम ललिए छी, हम अहीं लेल बनल छी। देखियौ, प्यार मोहब्बत जे होय एक दूसरे के विश्वास से होय है। अगर एक दूसरे पर विश्वास बनल रहत ना तऽ प्यार मोहब्बत हमेशा तक, जन्म जन्म तक चले है। अगर विश्वास नहीं करबे ना तो बुझियौ प्यार केनाइए बहुत बड़ा गुनाह है। ठीके कहलियै। हम चाहै छी ने कि अहाँ हमरा एते प्रेम करू ताकि दुनियामे कोइ ककरो से नहि केने होय, आ हमहूँ अहाँके ओतबे करी ताकि ललिया जकाँ प्रेम कोइ नहि दुनियामे केने होती, कोइ लड़का के कोइ लड़की। अरे, वैसे कम हम थोड़ी। जते बुझियौ हम अहाँ से प्रेम करै छी ओते कोई दुनिया के आदमी नहीं कर सकते, सबसे बढ़ के। आ हमरा तऽ बुझाइए कि हम अहाँके चाहै छी जते, ओते अहाँ हमरा नहि चाहै छी। बस। लेकिन कसम खेलिए ना हम दुनू। हाँ, अहूँ हमर कसम खेलिए ने, हम अहाँके कसम खेलिए। लेकिन ई कसम हमेशा याद रखब, कसम के तोड़बै नहि आ नहि भूलबै। ऐसन कहियो नहि भऽ सकै छै। ठीक छै, तऽ सुनू ने। की? बहुते देर भऽ गेलै, आब हम चाहै छी कि ओनाहिते चलि जेबै सुखले सुखले? सुखले सुखले नहि तऽ सब दिन भी जाना जरूरी छै। सुनू ने। हाँ। तऽ आइ जल्दी हेतै, ओनाहिते जाउ, कम से कम एकटा चुम्मो दऽ के जाउ। हाँ। हाँ। या। भागल भागल। बाप रे बा, कते कैस के अहाँ दाँत काटि लेलहुँ। ठीक छी, जाइ छी की? ठीक ठीक, बाय। सुन ना। हाँ। कहली कि दुनू आदमी तऽ एक दूसरे से प्रेम करबे करै छी। हाँ। आ दुनू आदमी कसमो खेने छी कि एक दूसरे के साथ कभी नहीं छोड़बै। नहीं छोड़बै। लेकिन हम चाहै छी कि आब बहुत भऽ गेलै मिलनाइ जुलनाइ, छुप छुप के आखिर कब तक दुनू आदमी मिलैत रहबै। ताहि दुआरे हम चाहै छी कि अहाँ हमरासँ बियाह कऽ लिअ। ठीक छै, हम जाइ छी अपना माय से गप करबै। लेकिन माँ अहाँके मानत तब ने। किया गाँव नहि? समाजमे जानबे करै छै ने कि एक जगह घर रहतै, गाँव एक गाँवमे दुनू आदमीके घर रहतै तऽ बियाह करै लए थोड़ी राजी होत अहाँके माय। हम तऽ चाहै छी कि दुनू आदमी चलू कहीं भागि चलै छी आ मन्दिरेमे कतहु बियाह कऽ लेब आ बस बाहरमे अहाँके रूम लऽ कऽ नहि। रखब। भागऽ वाला काज हमरा से नहि आयत। जहन हम अहाँसँ सच्चा प्रेम केने छी तऽ हम अपना माय बापके कहुना कऽ के मना लेबै, लेकिन हम भागब नहि। तऽ नहि भागबै तऽ कोइ बात नहि, ठीक है, अहाँ नहि भागू, लेकिन बस अहाँ याद रखू अहाँ हमर छियै, हम अहाँके। अहाँ अपना मायसँ बात करू, अगर अहाँके माय नहि मानत तब अहाँके लेल दरवाजा हमेशाके लेल खुलल है। अहाँ कखनो दिन होय राति होय, 12 बजे राति बिराति कखनो अहाँ हमरा संगे चलि आयब, बस अहाँके लऽ कऽ हम चलि जायब आ मन्दिरमे शादी कऽ लेब दुनू आदमी। मानि जेतै हमर माय, मानि जेतै, हम मना लेबै। ठीक है, तऽ अहाँ पर हमरा पूरा विश्वास है। ठीक छै, bye. Bye. I love you. I love you too. सब खाना बना लै लए ना गे। कतऽ तू चलि जाइ छी? आँय, हाक दैते रहलियो आ तू सीधा चलि गेलही। तू की कहलियै? पूरा खाना बना देलियो हन आ देखी गो भुजिया जरि कऽ केहन भऽ गेलै हन, कोयला नहि। आँच तऽ घीच देने छलियै। सुन ने। कथी बोल? तोरा से एकटा गप करऽ के छलै। कथी? तू हमरा 4 दिन से तऽ हमर बाते नहि सुनै छ, तू हमरा से सुन कथी ना। गप करबही? तू हमरा जान से बढ़ के मानै छै ने? माने तऽ छियौ के माय बाप ने अपना बाल बच्चा के जान से बढ़ि कऽ मानतै? जब माय बाल बाप- बच्चा खुश रहै छै तऽ माइयो बाप सुन ना, खुश रहै छै। हम तोरा जे कहबो से करबी हमरा ला? कथी करबही? बाज न पहिने। अखन पढ़ाई लिखाई चल रहल छौ, अखन कतौ कभी नानी गाँव जेबै या मौसी गाँव जेबै, अखन ने कतौ जइने हेतौ। उ एहिसँ बात बढ़ि कऽ नहि आओर छै। कथी छौ तोहर? सुन न, उ बात नहि छै। तऽ तोरा कथी ने बात कहैत रहै छै? छै ललिया गे, आब तू सियान भऽ गेले, कनि मनि पढ़ाइयो लिखाइ हमर भइए गेलै, कहैत रहै छै कि ई नहि? बात तऽ सहिए हम कहि रहल छियै जे आब सुन। तू सियान भऽ गेलही, नहि कतौ जो। अगर काल्हिके डेटमे अगर कतौ नीच ऊँच प्यार भऽ जेतै तऽ फेर हमरा जीनाइ मुश्किल भऽ जेतै आ तोरा बापके तऽ जे छै से ककरो लग मुँह उठा कऽ तकनाइ जे छै से जिन्दगी हराम भऽ जेतै। किया तमसाइ छै? तोरा बिना मर्जीके हम किछु कऽ सकै छियौ? तोरा बिना मर्जीके तऽ हम थूक नहि फेक सकै छी। तऽ माय, सुन कथी ने। कहै छै, बोल। कहलियौ की? हँ। कहलियौ की? बोल ने गे। गे कहलियौ की? कहलियौ की? कथी कहली तू हमरा, बोल। कहलियै कि हम ने कोनो लड़का से प्रेम करै छी। प्रेम करै छी? हाँ। ई तू की बाजि रहल छी? दोसर जगह के नहीं छी मैं गे, अपने गांव के छी। बाप रे बाप, गे घिनोनिया न कटोनिया, अपने गांव के छी? अपना गांव के ऐस जे छै से भाइये लगतो ने गे? आँय? आ तब जे छै से तो भाय से जे भी प्रेम करै ले वहो हमरा जान पागल से भऽ बढ़ के गेलियन तू। चाहै छी मैं गे। गे ओकर पागल हेतै आ जे शरीफ बाप के बिगड़ल बेटा हेतै तें ओहन बात बोलै छै। एहन नहि लेकिन छै। तू तऽ जे छै से समझदार बेटी छै ने। मैं गे, हमरा पे जान छिड़कै छी उ। गे ओहिना करै छै लड़का सब, जान छिड़कै छै। तू कही कि जे जान छिड़के तू मरि जो, कुछो हो जो, हम बाप माय के जे छै से बात छोड़ि कऽ जे छै हम नहि तोरा से बियाह करबो। सुन किया ना। किया तू एहन बात बजले हँ? तू तू ओकरा से बियाह करमे? हाँ। सुन ना, उ तऽ हमरा कहलकै भागू लेल, तऽ हम कहली कि हम भागऽ वाला काज एहि जन्म में नहीं कऽ सकै छी, हम अपना माय के मना तें ने तोरा कहलियौ जे घर छोड़ कऽ तू कतौ नहि जो। तोरा हम कथी के कमी करै छियौ? तोहर बाप हर चीज पूरा करबे करै छौ। देखी, आँय, समय साल खराब छै, भेलै ने? आ तोरा जे छै से कतऽ जे छै से तोरा चोच में चोच मिलबै लए भऽ गेलौ, ओ छोड़ा कहै छै भागि गेलै। आँय, ओते जे छै से नहि माय, उ गलत नहि छै, हमरा दिलो जान से चाहै छी उ, हमरा बड खुश गे कोन रखतै। छै टटीवा मुड़ी मचरा गे, एहन नहि बात तोरा कहतौ गे? आँय, ओकरा तऽ जे छै से हाथ पर हम दाँत जे छै से काटि लेबै। एहन एते हिम्मत भऽ गेलै ओकरा गे? हमहूँ ओकरा संगे जिए मरे के कसम कैले छी, हमहूँ ओकरा से बहुत ई प्रेम। तू की बाजि रहल छी ललिया? एकदम हठ नहि हो। चल ले, पानि ले, घर चल। उ तो हम चलै छी मैं, लेकिन हम तोहर इजाजत लेना चाहै छी। तोरा आशीर्वाद से हम चाहै छी कि हम दुनू एक होई, एहि जिंदगी में रही दुनू के। हम जे बियाह नहीं करबै तऽ उ जहर माहुर खा लेतै। ललिया, अगर तू ओकरा खातिर उ जहर माहुर खा लेतै, अगर तोहर बाप में अगर दुनिया से मिट जेतो, तब तू की करबी? कोन फैसला लेबी? अच्छा, ये पहले कह। तोरा जे छै से जान में तोरा दिल में बाप माय ज्यादा प्यारा छौ कि उ छोरा प्यारा छौ सब हमरा लेल एके बराबर छै ई की कहि रहल छै तू सब एके बराबर छौ माय तो सब सलामत रह हमहूँ ओकरा संगे जिए मरे के कसम खेने छी ई पहिले कह जे तोरा दिल में बाप में ज्यादा प्यारा छौ कि उ तोरा यार भतरा जे छै से मुड़ी मचरा टटीबा मुड़ी छै तोरा जगह बता दुनू में चुन जे के तोरा जे छै से ज्यादा प्यारा छौ माय गे सच्चा दिल से प्रेम केने छी हमरा लेल तऽ वएह प्यारा छी सच्चा दिल से तू प्रेम केने छै हाँ आँय तोरा जे छै से एतेक गो सब पोसि पालि कऽ एतेक गो बड़ा केलियौ कतेक कष्टसँ 9 महीना तोरा गर्भमे रखलियौ तकर एहि मायके कोइ आसान नहि ठीक छै तू इएह कहि रहल छी तऽ अपना जीता जिंदगी ई हम दिन नहि देखऽ चाहै छियै आर तोरा माय बाप जन्मेलकौ एतेक कष्टसँ तकर कोइ वैल्यू नहि आँय एक दिन में जे छै से छौड़ा सा जे छै से दुग्गी तिग्गी छौड़ा से प्रेम भऽ गेलो तऽ तोरा उ जिगर के जान भऽ गेलो हमरा जिंदगी में कुछ नहि आबै हम मर जेबै गए लालिया आब हट जाओ आब दुनिया में हमरा लेल कुछ नहीं छै गए लालिया मर दे हट हमरा माफ कर दे हम एहन किछु नहि करबो माय गे नहीं तू कहला जे छै से उ छौड़ा हमरा जिगर के टुकड़ा छियै ललिहा आवे दुनिया में हमरा लेल कुछ नहीं छै हम अपना जीता जिंदगी में हम कोई छौड़ा के नहीं तोरा हम देख नहीं कनिया हट जा हमरा रास्ता से हमरा दुनिया से कैला मरै छै ए कैला फांसी लगबै हमे हाय किया फांसी लगबै हमे की भेला हां हटो हटो सब चलू चलू त छोड़त ना साड़ी छोड़त ना ई चलो फांसी लगबै छै कनिया के आइ जे छै से हमर बेटी नकटाउन भऽ गेलै हाँ। एते कष्ट से हम पोसि पालि कऽ एते बड़ा केलिए से आइ माय कुछ नहि भेलै लेकिन हमर बेटी कहै छै जे अपना गाँव के उ मंगला छौड़ा जे यऽ हाँ। तेकरा साथे बियाह करतै ओकर ई प्राण भऽ गेलै जिगिर भऽ गेलै नहि माय आइये करबै आइये सुनू ना अहाँके माय बाप किया ने आइ आइ काल्हि के मंगला छौड़ा अहाँके सब भऽ गेल नहि गाँव गाँव सौंसे एतबे हल्ला जतऽ सुनिए ततऽ प्यारे मोहब्बत सुनिए जे ओकरासँ बियाह करतै तऽ ओकरासँ बियाह करतै ललिया, कोन जमाना ई चलि हम एलै हन? उम्मीद नहि रखने रहिए जे तू हमर बेटी एहन नकटाउन हेबी लेकिन आइ उम्मीद के तू तोड़ देलही तऽ ताहि के लऽ कऽ हम अपना जिंदगी में हम जी कऽ की करबै कनिया हम नहि, नहि- हाय, सुना सुना एहन काम नहि करू बुझलखिन ओहो बात समझथिन बुझलखिन गोर लगै छी, जिंदगी गलती से कर- बढ़ कऽ दुनिया में किछु नहि छै मैं अहाँके होत दोबारा गलती ककरो से भऽ सकै छै तऽ हम तऽ तोर बच्चा छी तऽ जो ने तू कहै छै जे माय हमर नहि छै हमरा दिल में जगह उ छौड़ा छै दू पैसा के दू कौड़ी के लहंगरा छौड़ा तोरा दिल में जगह भलो तऽ जो ललिया हट जो तू हमर अरे बेटी कतऽ ने जेतै आइ उ बियाह कऽ लेतै अकाल भने कतौ जाकऽ छोड़ि देतै हैं मारि मारि कनिया, देतै छोड़ि देतै मारि देतै ठीक छै लेकिन हम जिंदा रहबै तब ने हम देखबै तब ने हम बेटी के कष्ट हम बर्दाश्त करबै और दर्द अयतै लेकिन हम जब जिंदगी में नहीं रहबै तऽ एकरा किछु भऽ जाए घंटी से मंटी नहीं चल जाए गलती से ओहो बात बुझतै बुझलखिन हमरा समझा से बुझा गलती दे भैया भेल। गलती मानै छै गलती गलती मारती भेल। कैला हैं चलो तू तऽ की चाहै छै हमरा पहिले अभी जे छै से बात के हमरा फैसला कर की चाहै छी तू आ बियाह करबै ओकरा एहन लड़का तऽ हमरा बहुतो भेट जेतै लेकिन तू जे मरि जेबही तऽ हमरा माय कतऽ से सही बात कहल कर तू बेटी जेना जेना कहबै हम वएह करबो ठीक छै हम आइ के बाद अखन के बाद ओकर नामो नहि लेबो तोरा लग ठीक छै बात बुझि गेलखिन ना अगर हैं बाल बच्चा गलती करै छै तऽ माय बाप जरूर जे छै से क्षमा करै छै लेकिन एहन बड़ा भूल नहि करिहे कदम नहि उठैहे बेटी समाज के की कहतौ कते नामी जे छै से बाबू छौ तो ठीक छै तू ओहि छौड़ासँ कभी नहि भेंट करने बात करतौ कहियो नहि बेटी चलो तू घरे चलो तू इधर हम हल्ला सुनलियै कहलियै कथी के एतेक हल्ला होइ छै माय गे की भेलो आब एकटा छोट गप के इजाजत चाही तोरा से कथी कहै छी छोट कहलियै कि एक बेर लास्ट बेर हमरा ओहि छौड़ा से भेटा दे ओकरो कहऽ पड़तै ने मना करऽ पड़तै ने तोरा तऽ कहलियौ ककरो कन्फ्यूजन में नहीं रख के चाही। कंफ्यूज रहे कुछो रहे बजर खसे लेकिन तू चल घर में रहिए तोरा नहीं मिले किछु चाची ओकरा कहऽ पड़तै ने मना कऽ दै छी एक बेर तोहर ठीके शपथ कहै खाइ छह। छियौ। तकरा बाद नहि भेटबै कहियो सुनथुन ना दीदी फेर जे छै से तू ओकर बात पर नहि ने एबही कहियो नहि अरे सही बात कहै छन ओकरा कहि देतै ने तऽ दोबारा फोन तोन नहि ने बेटी कुछो करतै तू हमरा लऽ कऽ जे छै से शपथ खैले हन लेकिन हमरा उम्मीद भरोसा यऽ लेकिन ठीक छै जो जा देथुन आ तुरंत यूं जो आ यूं या फेर अहाँ फँसि नहि जेबै ओ मोह मायामे नहि पड़ि जायब बुझलियै अहाँ शपथ कहै छियै लियौ हमरा माय बाप से बड़ के छोड़ा नहि वएह ने देखलियै माय कोन कर्म अखन तऽ माय मरि जायत अहाँके तऽ माय मिलत कतौ से कहू हँ जाउ जल्दी जाउ आ जल्दी आउ हमहूँ ओतै छी की कहूँ कनिया हम नहि सोचने रहियै जे हमर बेटी एहन निकलतै लेकिन देखियौ केहन कुल हसोनिया निकलि गेलै अरे तऽ की करथिन देखै छथिन जुग जमाना एहने बीतै छै जतऽ ततऽ खाली प्यारे मोहब्बत होइ छै अपने मने ओहि गाममे ओ ओकरा लऽ कऽ भागि गेलै ओहि ओकरा लऽ कऽ नहि भाय बहिन बुझै छै ने लेकिन किछु सुनू नहि ने। की केना अपना अङ्गनामे नहि बजबै नहि कतहु कोइ पूछत आर जे कतऽ तऽ नहि कहबै जे झुलनीके बेटी एना एना भेलै हन एना एना काण्ड केलकै हन ई जे हमरा एहन बात कहै छथिन से हिनकर बेटी हमर बेटी नहि भेलै हँ। आँय? तऽ हमसब लेकिन हम ओहन लोक नहि नहि छी बजथिन जे जेबै कतौ- हम दोसर के कहै कतहु नहि बजथिन तऽ हिनकर हम जिंदगी भरि एहसान नहि हम भूलबै ठीक छै, जाउ चलू। जाउ ई अखने गेलै हन थोड़ा देर पहिले मिल के फेर अचानक ओकरा कोन काम पड़ि गेलै जे हमरा बजेलकै कतऽ रहि गेलै आबि गेलही बात भऽ गेलो हमरा बुझाय कि तोहर माय बाप जरूर बात रिश्ता के फाइनल कऽ देने होतो ताहि दुआरे तू जल्दी एलहन कहेला ना खुशी के खबर ज्यादा देर नहीं छुपायल जाए ना बात सही है ना एहन किछु नहि छै हम दोबारा आइ लेल अयली अहाँसँ भेटऽ लेल कि आब आइके बाद हम अहाँसँ नहि भेट सकै छी ई अहाँ की बाजि रहल छी आँय अहाँके दिमाग उमाग खराब भऽ गेल हन की दिमाग हमर खराब नहि छी जे हम बजै छी सच बजै छी देखू ई बात अहाँ नहि बाजू आ ई बात बजै से पहिले अहाँके जुबान काटि के गिर जायत धरती पर एहन काज अहाँ हरगिज नहि कऽ सकै छी नहि हम अहाँसँ प्रेम करै छी नहि अहाँसँ हम बियाह कऽ सकै छी नहि अहाँके संगे हम जिन्दगी बिता सकै छी अरे ई अहाँ की बाजि रहल छी बकवास कऽ रहल छी पागलपन नहि करै छी ठीके कहै छी अरे अहाँ जब हमरा से नहि प्रेम करै छियै तऽ फेर ओ कसम केना खेलियै हमरा माथा पर हाथ धऽ के ई भगवान के साक्षी मान के कसम केना खेलियै कि हम अहाँ से बियाह करब अहाँ हमरा से बियाह करब आ जब बियाह कऽ रहल छी कि हम अहाँ से बियाह नहि करब कसम तऽ अखन डायलॉग भऽ गेल छी कोनो बाज सकै छी कोनो खा सकै छी वाह रे वाह सही कहल के कि तिरिया चरित्र दैबो न जाने जब देवता पिता नहीं जल के तो हम तो इंसान छी बड़ा लेकिन अहाँ पर रंग देखेलो देखो। रंग देखेलो देखू एना हमर हाथ नहीं पकड़ू और आई के बाद हमरा मतलब- अहाँ भूल जाओ अहाँ के हमरा अहाँ जकाँ लड़का हमरा हजार गो भेटतै कहीं हमर माय बाप हमरा चक्कर जहर माउर खा के जान धऽ देती तऽ हमरा माय बाप नहि भेट सकैया अहाँ एती तऽ हमरा लड़का भेट जाती अहाँ आयल लेकिन माय बाप हमरा नहि भेटतै एहि लेल हम अहाँके अपना दिलसँ निकालि चुकल छी अहूँ हमरा भूलि जाउ अपना दिलसँ निकालि दिअ एहि जन्ममे नहि भेट जब अहाँ के माये बाप एते महान छल एते माय बाप के मानता दै छली तऽ फेर हमरा से अहाँ प्यार किया केली किया केलो प्यार माय बाप से पूछ के करतो ना कि हम ओकरा से प्यार करै छी सबसे आ जब बात एतऽ तक पहुँच गेलै तब अहाँ कहै छी कि हम अहाँ से प्यार नहीं करै छी हमर माय बाप जब तक कहता तब बियाह करब देखियौ एक बात याद रखू अगर अहाँ हमरा धोखा देलियै ना तऽ जीते जी हम मरि जायब अहाँ कम से कम चैन से रहब लेकिन हम अहाँके बिना नहीं रहि सकै छी समय से पहिने नसीब से ज्यादा ककरो नहीं भेलैया अहाँ इएह बुझू कि हम अहाँके नसीब में नहीं रही आ न हमरा नसीब में रही नसीब के और कोनो एक- दोष नहीं है और एक चीज और नसीब के कोनो दोष नहीं है अहाँ ही गलत कर रहल छी और- नसीब तो इंसान खुद बनावे और एक- अगर अहाँ चाहे छी तऽ अभी हम अहाँ से बियाह करब अभी हम अहाँ से बियाह ई करब कहियो नहीं भऽ सकै छै हम अहाँके अभी अहाँके सुनू। मांग भरब अहाँ एहन नहि कऽ सकै छी अहाँ हमरा भूलि जाउ हम अहाँसँ कहियो प्रेम नहि केने रही हमरा माय बापसँ बच्चे अहाँ नहि छी अहाँ जब हमरा से नहीं प्रेम केने रहू तऽ किया हमरा सपना देखेलो किया हमरा से प्यार केलो किया हमरा जाल में फंसेलो बताओ बताओ हमरा अहाँ हम अहाँके की धार में अहाँ बिगाड़ने जे रही कहै छियै ऐसे तऽ नीक रही कि हम ओनाहिते रही बिना प्यार केने रही कम से कम कोई तऽ हमरा जिंदगी में नहीं आयल रहे हम अकेला रहती अखन कोन ककरा बिना मरि जाइ छै इहो एकटा डायलॉग छै कोई ककरो बिना नहि मरि जाइ छै अरे अहाँ के नजर में लगैत होत, अहाँ के दिल में हमरा लिए जगह नहीं होत, लेकिन अखनो हमरा दिल में अहाँ के प्रति जगह है। हम किछु नहीं सुनऽ चाहै छी, बस अहाँ हमरा रास्ता में कहियो नहीं आयब, अगर हमरा जिंदा देखऽ चाहै छी तऽ। ठीक है। कियाकि अहाँ एहन लड़का हमरा 1000 गो भेट जेतै, हम माय बाप नहीं भेटत। ठीक है, एहि लेल अहाँ खुश रहू। अहाँ अहाँ के माय बाप जता कह तता बियाह करू, लेकिन अहाँ के बीच में हम कहियो नहीं आब। लेकिन एते बात याद रख लू कि अहाँ के बिना हम एक पल नहीं रह सकै छी, साथ जी नहीं सकै छी, लेकिन अहाँ के दूरा पर हम मर के देखा देब। बहुत बड़ा धोखा हमरा साथ गेल, बहुत बड़ा धोखा हमरा साथ गेल। सही कहल के लोग कि लड़की पर कोई विश्वास नहीं करे, कोई भरोसा नहीं करे, सही कहे। लेकिन ओकरो हम देखा देबै कि ओकरा से हम कते सच्चा प्यार करै छी। ओकरा घर के सामने हम अपन आत्महत्या करबै, अपन जान देब ओकरा घर के सामने। आइ हम देखा दै छी। ललिया, गे ललिया, हम तोरा बिना एक पल नहीं रह सकै छियो। ललिया, हम तोरा बिना एक पल नहीं रह सकै छियो। देख, तू एतऽ किया एले? हमरा बदनाम करऽ चाहै छी? बदनाम कर हम नहीं चाहे छियो। तोरा से तोरा हम के- सच्चा प्यार के छले, तोरा से दिल से हम चाहे छलियो तोरा से। देख, चलि जो एतऽ से, हम गोर लगै छी। हम नहि जेबौ। बदनाम नहि करतौ। तू कहली जे जाके हम कहै छियै जे फेर नहि एतै दोबारा हमरा बात मे। अतः रे मुड़ी मचरा टठी बा, तू किया एली हमरा दूरा पर रे? अरे अहाँ हमरा मारि दिया चाहे काटि दिया, लेकिन एकरा से हमरा अलग नहीं करू। हम एकरा बिना नहीं रह सकै छी। मर जो, कट जो, जाके जे छै से अपना घर द्वार में, बाध बोन में, लेकिन हमरा अंगना घर में आबि कऽ तू किया मर गेलै? लाज हम शरम नहि होइ कतौ छौ? नहीं मरब। हम अहाँ के दूरा पर मरब, अहाँ के देहरी पर मरब। हमरा देहरा पर मरबी? किया हमरा देहरी पर आबि कऽ तू मरबी? भाग एतऽ सँ, जो एतऽ सँ। एहि दुआरे मरब अहाँ के देहरी। तोरा एको दिन लाज शरम भेलौ? तू कहली जे जाइ छै मना करै लए। चू नहि। हम नहीं जेब, हम तोरा बिना नहीं रह सकै छियो। तोरा बिना जल्दी जो एतऽ सँ। हम नहीं जाब, हम आके चौखट पर दम तोड़ब, आके चौखट पर हम जा दे ताकि इतिहास भी लिखा जेते कि एक तोरा प्रेमी, जे एक करे प्रेमी- के छौ से कर, ठीक छौ? रे तोरा सन सन पागल बहुते एनाही जे छै से आबै छै कहानी आ रट लगै चल, लए। चल। मरि जो, खेप जो, चल गे रौ। ललिया, तू हमरा छोड़ के नहीं अच्छा। जो। ललिया, तू हमरा छोड़ के नहीं जो। हम अपनी मोहब्बत का इम्तिहान देंगे, तेरे घर के सामने हम अपनी जान देंगे, तेरे घर के सामने हम अपनी जान देंगे। दिलरुबा तू है बेवफा, दिलरुबा तू है बेवफा। एते बेवफा निकल गया तू ललिया। हम तऽ जा रहल छियौ, लेकिन भगवान तोरा कहियो माफ नहीं करतो, कहियो माफ नहीं करतो। आइ तोरा घर के सामने हम जहर खा के मरबो ताकि तोरो एहसास होतो कि हम तोरा से कते प्रेम करे छले। ललिया। ई कैला है एकरा दरवाजा पर सुतल? ई तो मंगला है। आँय ये my गई my, देखी गे एनहर छलै ओकर my फसरी लगाबैत, आ ई कथी एतऽ केने है? जे my गई ई बा ई मुँह में कथी लागल है? हाँ, शीशी फेंकल छै एहिठिन। गे गे गे, मुँह महकै है दुनिया के। कथी के शीशी? गे मे, ई तऽ जहर के शीशी लगै है। हाँ गे मे, गे मे, बजबो नहि करे हो। ये झुलनी दीदी, ये ये झुलनी दीदी, बजबो नहि करे है कोई। दूरा पर लाश भेल छै। हे भगवान, हो कथी कर भगवान। रहल छियै? कथी कऽ रहल छियै? देखियौ हैया। कथी देखबै? ओ अहिना जे छै से ढंग धेने तऽ नकल चल। आ ढंग दे छै, जोहर के शीशी हैया फेकल है ओहि दिन से, नहि देखै छियै? हैं, ककरो बेटा छलै ना? देखो तऽ केना के ई जान दऽ देलकै। अहाँ नहि समझलियै बुझलियै? हैं, ओहि तक तऽ गेल रहियै भेंट करले से, कथी केने रहियै अहाँ? हैं, देखियौ तऽ केना मरि गेलै। बाप रे बाप, एकर माय कथी लऽ कऽ रहतै? हो भगवान, हो भगवान, ये तोरे माय भागे गे माय। आखिर तऽ केकरो बेटा रहै ने? तू ने जे छै से एकरा से बात करती रहे ने, तू एकरा जे छै से जिंदगी में आबि के कोशिश करती रहे। सुंदर सकल सूरत लगा ई नहीं मरि जे गेलै। छै से अपना घर में आबि के ई जान देते रहे। तू क्या काने छै के घिनौनिया? तू क्या काटे काने छै के? आइ ना सुनू, काटो। एतेक शोर नहि करू, बुझलियै? शोर करब तऽ अखने पुलिस पकड़ि कऽ लऽ जायत। बाप रे बाप। बुझलियै? ये कनिया, ये एकरा जे छै से कतौ का केने कऽ दिया जोगार के, उठा के चलू कतौ का फेंक दिए, नहीं तो बाप रे बाप, समाज लोग हमरा सब अहाँ अथी जे कर देखै छै घर में बंद छलै से अहाँ देखलियै ने जे हमरा दरवाजा पर एते हम की जाने गेलियै? जहर जे खेलकै हन, शीशी फेकल छै ई अइलै हन आ कानै पीटै छलै जे तोहर एकरा से हम बियाह करम, हर चीज करम। तऽ कहलियै, रे बुढ़ी बछड़ा टटीबा, जो जान देबही तऽ अपना घर दुआर में दऽ दिएगा, बाध वन में दऽ दिएगा। हम की जाने गेलियै जे अरे एते तऽ एकर सुनू, ककरो बेटा बेटा होइ छै तऽ अहाँ एकरा समझा दैतियै ने जे बौआ, एहन काज नहि करू, पकड़ू नहीं। बियाह कऽ लेब। बाप रे बाप, हम बात कर जब पकड़ ले दे। खाली बड़ नीक लगैए अहाँके दोसर बच्चा के मारैमे। बाप रे बाप। अपन चलू, पकड़ू, उठाउ। अनका बेटा के फेंकै में बड़ नीक लगैया। देखियौ होइया ना तन गई, आब तऽ मारि देलियै, आब कथी कानै छी बैठ कऽ? हाँ, अहीं के एगो लवर छलै। आइ बुझली कि तू हमरा से कते प्रेम करै छै। हम देखै छी अखन के समय में कोई ककरो से सच्चा प्रेम नहीं करै छै, लेकिन आइ हम बुझली मंगला कि तू हमरा कते चाहै छलै। देखियौ होइया नटंकी सब। देखियौ होइया, छोड़ जल्दी। भले लऽ जात ने लऽ कऽ बान्हि कऽ तऽ नीक हो, बुझलियै? दुनू माय बेटी के जे हम चाही। उठ ने गेल, सब सब देख लेतै तऽ आबि जेतै। आइ खाली केना दरोगा। करै छी? एते प्रेम छलै तऽ बियाह केना केली तऽ? घिनौनिया केने बियाह करती ना। मंगला पकड़ू, नहीं समझते, पकड़ू ने टांग। ककरो बेटा के जान देलियै अहाँ, उठाउ ना। उठा जल्दी। बाप रे बाप, पकड़ के लऽ चलू, जल्दी लऽ चलू। उठबो नहि करे है, तते भारी है से। कि जाने गेलियै चकठवा। बाप रे, हमरा बेटी के जिंदगी में आबे के कोशिश करू, जल्दी लऽ कऽ चलू। अहूँ सबके कहि दै छी, एहि दुनियामे बहुतो एहन लोक छै जे सच्चा दिलसँ चाहै छै। मानै छी कि 100 गोमे 99 गो धोखेबाज होइ छै, लेकिन एकटा जरूर सच्चा दिलसँ चाहऽवला होइ छै। ओहने हमर प्रेमी छलैए, जकरा हम समझ नहि पेलियै। एहि लेल अहाँ सबके कहै छी, जे गलती हम केलहुँ से अहाँ सब नहि करब।